आइ कोनो तार औते कते हटै ने, आइ देखै छी केना हटि जाइ छियै। ठंडा कते लगे तार, जेना बुझाइ है भरि दिन एहिमे नहाइते रहू। ओहिमे घुसे वाला सिस्टम नहि, तऽ तार के घुसि जैतियै। पैसा तऽ घर ठंडा पानिओ नहि अबैत रहै, तते मे अबै है। बाप रे बाप, उफ, दूर तोरी रे, की माथा पर नुआ तुआ लै वाला रीति रिवाज भए गेल छै। मर्दबा केहन गेलै, केना के घर में सुतल रहे एते गर्मी में, हमरा नहि बर्दाश्त होइ छै। जाइ छियै तऽ कतहु ठंडा मे बैसै छी मजा से, तबे ठीक होतै। कते मैल बचि जाइ छै। कोइला ने साफ होए। या पीपी, हाय। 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 यो देवर जी, बड नहाय छै ठंडा ठंडा पानी में। आउ ने, दुनू दियोर हो जाय नहाय छै, मजा लगतै। ए नहाय के तऽ मन करे है, लेकिन केना के नहाऊ, हमर मर्दवा के एने नहि देखै छियै, पिटतै। ए बौआ, अहाँ के बॉडी कते नीक ऐठल ऐठल या तार जकन। नहीं देखने चली कहिया, आउ ने नहाय छियै। कहाँ खोल के कहियो नहाय छलियै, आइए देखलू या। नहीं, आइ घर बड गर्मी लगै छलै, लाइने नहि छलै। तो गर्मी हमे तऽ ताहि बैठ दुआरे जाइ चलि छी। नहाय जाय। ए, दूर, हमरा कनि भीतर खोलू ने। हे, अहाँ छियै जे तऽ हमार कतऽ खोलू? आ, पूरे नहि खोलब, कुछ रहत आब बाकी, होतै कि नहि? राजा चाय तब तार तू कैला ली बीच में रे? आय बोल, तार तार तोरा बाप के बॉडी मार। हम नहाय छी, तू बीच में ये आय आय, तोरा तो पहिले हम दारू यौ नहि तोरा झगड़ा तो करू पहिले ने। ली। हट ना, हट ना, नहाय दे ना। मौगी कनिया बहुरिया भऽ गेल, कतऽ चलि गेलै कोनो थाहे नहि बुझल। लोक देखतै तऽ की कहतै? एकरा पंखो के हवा से मन नहि भरे, एकरा गाछिए में नहीं मन लगे। कतऽ हम खोजिए जाकऽ? नहीं हटबी बार के कहि तो नहीं हटबे तो हमरा तो की हटबी बड़ा अबे तार तू चल की हटबी हां पाव के लागल तारी बाप के हो। आहा, कते नीक मने हमहूँ जाके पटका पटकी कऽ के नहाय दिअ। लाज नहि होय ई छौड़ा सबके पटका पटकी कऽ के नहाय से देखैत रह, बड़ निमन लगे। छौड़ा सबके पटकी कऽ के ठीक है। मरबो, मुँहे तोड़ि देबो खेते। ए, हमरो नाना चल खा के ना नहाबै। मरबो, पल्ला फाड़ि देबो खेते। मजा आ गेलै हे। घर में पंखा में तोरा हवा नहीं लगे छलौ? हाँ, पंखा तऽ गर्मीए हवा दे। चल चुपचाप घरे। ए, कनिका देर देखू ने, मजा लागे। मजा लगे, चल देबे कि चल करवा में। चल जल्दी। ये ये हाँ, आ, हे सार, मारबो एके मुँहे भेज देबो। रुक ना, आबै छी ना। ऐ, पकड़ू दा, पकड़ू दा। हम ना। चप्पल। चल चल। भैया हे हे। भैया के नंगरी एक लात मारबो कि नहीं, वही में रह जेबा। चल हट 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 हट, तार हट, तू बहुत नहा लेला, हम चले भर दिन रहे में, बुझली ना? सार, तोरा बाप के जमीन हो? हाँ, हमर बाबा के जमीन में है सार, सरकारी बोर्डिंग है, सरकारी सार। हमर बाबा के जमीन भेलै तऽ हमर भेलै रे। निकल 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 तू निकल निकल निकल। मरि गेलियै बाबू, कते गर्मी लगै है। कैला भऽ गेली? कैला भऽ गेली? ओ पंखा पंखा है। तऽ कथी करियै हम पंखा में? कंडेंसर तऽ बदलने छली। ओकरा बना के आना ना, मिस्त्री लग ल जाओ ना। ओ चलै है ई, मतलब ये ना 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 सुस्ता के चलै है। देखियौ, जेना लोहा के लोहा कटै है, तहिना गर्मी के गर्मिए कटै है। जते बौएबै तते गर्मी लागत। घर में बैठू, देखू कते आराम बुझाइ। से तऽ अहूँ के नहीं काटऽ पड़े, हमरा गर्मी बर्दाश्त नहीं होय। नहीं पता है अहाँके, बियाहे टाइम में कहने छलियै। हम जाइ छी, हमरा गर्मी लग, हम जाइ छी गाछ वृक्ष लग। अय, गाछी कतऽ हम जाइ छी? जाइ छियै। सुनू ना। बर्दाश्त नहीं हेतै। मने माथ पर नुआ लेलकै ने कुछो, ओहिना टहल देलकै। आब कनि मन शान्त बुझाइया, नहि तऽ तखनीसँ छटपटी छूटल छलै। दीदी होतै है के माय, के माय, ये दीदी, उगला कते गर्मी कऽ देलकै। गेलियै। बाप रे, मत पूछ कनिया, बड गर्मी छलै। जखनी से ई कोक पिया लागलै तखनी से मन शांत भेलै यौ हमरा, नहि तऽ देह से आगि फूकै छल। ठंडा पीबै छी? हम्म। कोक है? हाँ, बाप रे, की कही, 1-2 लीटर पी लेलियै बैठ कऽ, तखनी से गर्मी भागि गेलै। हाँ, तखनी से देह में कनी ठंडा भेलै यौ। मतलब कोक पिए तऽ ठंडी होय केहनो गर्मी में, पंखो काम नहीं अबै है। पंखा पंखा कतऽ काम करतै? गर्मी से न देह में पूरे आगि फेंकैत रहैया, ठंडा जे पिलियै न तखनी से पूरे रिलैक्स। गे माय गे, कनी हमहूँ जे पी लेती दीदी से मांगि कऽ, केनका दू ना। सठि गेलै, आब नहि होय। सठि गेलै? हाँ, कनी देर पहिले आबि तऽ भऽ जैतियै, कनी दऽ दैतियै हम। ये न सुन न, आ बेसी गर्मी लागै छै, जान बौआ के कहियो कीन के लाबि देतऽ एकरा। हाँ, बड काम करे है को। जा छी हम कहेला, एते गर्मी में हम मरब, पी कऽ ठंडा जायब ना। हाँ हाँ, जा। हमहूँ जा छी, मर गेली गर्मी से। दोनों सुख चैन से रहत है। चैन से मूड़ी झाँप ना, गाँव के बेटी जकाँ चल छै, पुतोह के लक्षण नहि होता। अरे झाँपबै आँय, हमरा जे गर्मी से फोका लटकि जेतै तऽ अहीं इलाज करबै आँय? ओहिना रहबै हम। गर्मी से जब फोका भए तो तुम्हें नून रगड़ देबो हम। हाँ, हम आम के अचार छै, नून रगड़तै। तोरा से निमन अचार। चलो तऽ हमरा गर्मी लगै छै तऽ की करबै? गर्मी लगे तऽ पंखा चले घर में। पंखा में गर्मी हवा दै छै यौ, कैले नहि बुझै छी अहाँ? हमर परेशानी कहियो ना बुझ सकलियै। कतऽ से आनि दियौ तोरा ठंडा हवा? ए, कुछो उपाय करू ने जे मतलब ठंडा के हवा लगे कूल कूल ते। अच्छा, तोरा ठंडा हवा चाहिए? हाँ। ले सुती। हैं? सुत। सचो? सुत ना। कुछो तऽ नहि कहै छी ना? अहाँ तऽ सुतै छी। हाँ। ला तोरा हम पंखा आनि दै छियौ। कतऽ है पंखा? रुक। ए, मारबै हमरा गीत ना। हाँ, सुत ना तू पहले आराम से। ले सुत। ए, ओइसे हगबै। आ मजा होतै। ले, हग। ले। आ हा हा हा, अरे। आई के बाद जे गेला गाछी में कोनो छोड़ा मर्दावा तरफ निहार ले। अहाँ। तऽ वही तोरा रहे ने। नहीं, हम नहीं जाब। एहन सर तोरा हम धर से अलग कर देबू। राजा, अहाँ एहने के होकैत रहू, हम मजा से पड़ल रहै छी। मजा से पड़ल रहै छी और घर के काम काज तोहर बाप आबि कऽ करतौ ने। है, कनी ठंडा होतै ने समय तऽ कऽ लेबै। हाँ। गर्मी गे माय गे, गे गर्मी से हमर नींद हराम है। ये बदर खसुआ आराम से सूत के खराटा मारे। हाय, कथी भेलै? क्यों नहीं मर्दबा के गर्मी में नींद लागे की जाने के लिए? बैठ न, बेकार में कैला जाय सौंसे बौआइ ले ले। हाँ, वैसे नहीं होता, गर्मी बहुत धाधाई है। तो कथी करबे, हमरा हाथ में भगवान है। सुनू ना, कहली कथी? कथी? कहाँ दुनी है कोक पीला से ठंडा जाए आदमी, कहाँ दुनी केहनो गर्मी में, तो कोक आनि दिअ ना। कोक पीबै छै, कोक आरो कतौ गर्मी देखली करे। से हम नहि बुझै छी, अहीं बुझै छी गर्मी करे। गर्मी करे। अहाँ कोक आनि देब कि नहि आनि देब? ओ भाई। जाउ। ए, कोक के लागे रूसे ई? तो गाड़ी गाड़ी ना, गर्मी से मरै छियै। सुन ना। नहि बाजू हमरा से, जाउ। पायल भुला गइल की झुमकाए रानी, बोला न जल्दी कबा परेशानी, काहे तोहर भोरे से लटकल बा लोला, हो लटकल बा लोला। अच्छा सुन भाई। हाँ, कहू ना। ए राजा, छूटता पसीना गर्मी होला, राजा जाई बाजारे लेने आई एगो कोका कोला। आ राजा जाई बाजार आ लेने आई एगो कोका कोला। बात बुझा के कोशिश करना, खराबी करे ये कनी काल ठंडा दे पेट में, लेकिन ताव मारे ये से दर्द। तो ही बुझे छी, खराबी करती तो हीरो हीरो सब के एड में कोका कोला पिया देती है। आय कहू त। तो अपना आप के कौन है माँ मालनी बुझे छी कह? कह देलिए नैरा चल जाब हम। हाँ, कह देलिए हम जाइ छी त आय। नैरे में अपन पियब। जाउ। रुक ना। कथी रुक ना? जाइ छी नैरे में, हमर बाऊ कीन दे। बात बुझ, एगो कोका कोला ला भगबे एते रौद में? हम कह देलिए हमरा चाही त चाही, जाउ। तऽ बैठ जा, जाइ छी आनि दै छी। आनि देबै? हाँ, आनि दै छी। आ जे एकरा जे से पूरा सब झोरा भऽ जेतै। ई कथी हौ? बाप जिंदगी नहीं देखने छे? देखने कोका छी। कोला है। हाँ, ठंडा वाला। हाँ। हाँ, गर्मी। देखिए कैला देखबी देख ना पान दुकान में जो अब, ठंडा दुकान में जो देख लिया एके घोट दादा ना मारतो कि ना भैया। घर वाली ओते हमरा खुशामद केलक तब लऽ कऽ जाइ छी हमरा वाला ढौआ नहीं दे दाना कनिका पिया दे ढौआ नहीं तऽ बाबू के कही ना देता कहीं के आई तो जरा। हमू पेन दऽ देबा कथी हमू किनबो तऽ देबा कथी तू किनबे रह ई तोरा से लोभ नहीं है जो निकल ए दाना रास्ता छोड़ ना कनिका मात्र दे दाना बकरी बच्चा जकाँ आबै छै मेमिया ला जोवनी ढौआ हो संग ना। घरे वाली के पिया भी घर वाली तोरा देखता है बड कंजूस हो बड़ कंजूस खाली घरे वाली के किन किन के दे हीरो वो पोसा है भाई रे की करबी रे सुन मिता चल अपना दुनू कोई बोर्डिंग में नहाय छी हां सब से आसानी सब से मजा आबै चल कखनी एते मर्दबा कते टाइम लगा देलकै मोन ओल पोल होई हे गोरी गईनी बाजार लेके आईनी कोका कोला यालू आया हैं? या तऽ खाली कला या तते गर्मी लागल कि ना तऽ अहाँके बात यूज केलिए कहलिए एक बाजी पी कऽ देखै छियै तऽ दू घंट पी गेलियै हाँ नाम हमर काम अहाँके गई तऽ भैंस छै तो जे ओते पीबही तो पीबऽ सकबे कहली लाइव देला तऽ नखरा पसारै छलै अच्छा ले ना गे माय गे कोक पीबै ठंडाइए जेबै कनिका हमरो देतै आ पहिले हमरा दियौ ने पहिले हमरा देतै आ सुनू ना हाँ हमर पेट में हो ई कुरबुर जब मन पियाजी को बतायो अच्छा। आ मोरा बलमा बरसया नो ठंड को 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 लो लायो हाँ। आ मेरा बलमा बरसया नो ठंड को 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 लो आओ पियो हाँ लाउ ना कनिका बेसी नहीं पीऊ अहाँ थथरि जाए लिउ चेस करू आ पीऊ चेस सुनू ना जाइ छी हम गाछी दिसन हमहूँ जाइ छी देखावला सबके हमहूँ पीबै छी कोका कोला कोका कोला लगला कनिका दऽ दे ना हे ई जाउ भागू ए, कनिका दऽ दे ना। ई तऽ बड़े मुँह है चिकन गई भगवान घर वाली हन सबके दे देखे छ मर्दाबा हो के हम कते प्रेम से सुतल छै। कथी करै छियै देखे नहीं छियै गर्मी से परेशान भेलै पंखा होके छियै ए ना भगवान सूपा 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 होके छियै पंखा सुपा होके के जरूरत नहीं है 200 रुपया ले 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 जाओ दुकान पर एकटा बड़का कोक आइ दिया ठंडा दिया के है हम छियै दीदी वैसे न सुता गेल छै हाँ, बैठू ना बैठू ना। गर्मी जे लगे है ना ये कनिया गर्मी जे लगे है ना हाँ। तो घर वाले के कहू बाजार पर से कोक आनि देते आ ठंडा देते ई हाँ ई पिया है तऽ पेट ठंडा होइ छै पियते कि पूरा दिए अतरी भुतरी सब हाँ हाँ। लाई दे ना गर्मिए नहीं लागत हमरो पेट ठंडा भऽ जेतै तऽ नहि होके पड़त हे हम जाइ छी हमहूँ जाइ छी सौती नौरी के देखबै ला हमरा देबे नहीं केलकै आब हमहूँ नहीं देबै ककरो जाइ छियै आ, ये लाई दे ना हमहूँ पियब पेट ठंडा होतै हे लबर लबर नहीं कर बेसी मुगी बुझ गेले ठंडा लगते बोल जानै छी ओहिमे कथी रहे है कथी रहै? केमिकल डाल रहे खराबी करे हाँ पूरा ओ पियै छै तऽ- ओ पियै छै तऽ ओकरा खराबी कर छै हम पीबै तऽ हमरा खराबी कर दे एक आदमी बाद में ओकरा पछतेबा होते पूरा आंतरी भतरी सड़ जाए पिए तऽ हाँ सड़ जाए तऽ हाँकू हाँकू हम से हमरा 24 घंटा हम कबिते रहू मंजूर हो लेकिन कोका कोला ई सब के बैन के से तऽ हम नहीं हाँ तऽ हमरो मजे लगे हाँकू हम ले लो हाँकू ले